निन्न सँ मातल भीमा। कहानी लेखन किरण कस्तूरिया, चित्रण श्वेता महापात्रा, मैथिली में अनुवाद डॉक्टर राजेंद्र झा, कथावाचक विकास विनीत झा, प्रस्तुति अरिपन फाउंडेशन। भीमाके सुतनाइ बड्ड नीक लागैत छैक। ओकर भोरे भोर निन्न नहि खुजैत छैक। रामू धोबी ओकरा बरोबर डाँटैत अछि। एक दिन पड़ोसक गाय गौरी पुछलक, भीमा, तों उदास किएक छें? भीमा बाजल, हमर निन्न नहि खुजैत अछि। तों हमरा जगा देबें? गौरी बाजल, ठीक छै। अगिला दिन भोरे भोर गौरी जोर जोर से रमाय लागल, मुआ मुआ। मुदा भीमा नहि जागल। साँझ खन भीमा घाट सँ घुरल आ मोती कुकुर लग गेल। मोती, हमर निन्न नहि खुजैत अछि, तों हमरा जगा देल करबें? मोती बाजल, हँ हँ अवश्य। दोसर दिन मोती भौं भौं कऽ भुकैत रहल, मुदा भीमाके निन्न नहि टुटलैक। ओहि दिन साँझमे भीमा चीनू मुर्गासँ भेंट कयलक आ बाजल, तोहर बांगसँ तऽ सब जागि जाइत अछि, तू हमरा जगा देल करबें? चीनू बाजल, ठीक छै। दोसर दिन चीनू जोर जोरसँ कुक्कुड़कू कुक्कुड़कू बांग लगबैत रहल, मुदा भीमा पर कोनो असर नहि पड़लैक। साँझ मे भीमा कालू कौआ के काँव काँव करैत देखलक। ओकरा कहलक, कौआ भाय, तों हमरा भोरे भोर जगा देबह? हँ हँ निश्चिते, कालू कहलकै। दोसर दिन कालू काँव काँव करैत रहल, मुदा भीमा नहि जागल। आब तऽ भीमा निराश भऽ गेल। अगिला दिन भोरे भोरे एकटा माछी ओकरा नाक पर बैसि रहलै। आ आ आ छी! ई होइत देरी ओकर निन्न टूटि गेलै। अरे, हम कोना जागि गेलहुँ? हम जगेलहुँ। ओकर नाक पर बैसल माछी बाजल, साँचे कहै छ, हमरा सब दिन जगा देब? माछी बाजल, हँ हँ, किया ने? आब भीमा खुश छल। ई युक्ति काज लागि गेलैक। तऽ बच्चा सब, उम्मीद करै छी जे अहाँ सबके ई खिस्सा बड्ड नीक लागल हैत। हमरा लग एहन खिस्सा सबके भरमार छै आ हम ओ सब खिस्सा लऽ कऽ अहिना अहाँ सबक सामने अबैत रहब आ खिस्सा सुनबैत रहब। अहाँ सब मोन लगा कऽ खिस्सा सुनू और हमरा सब पर अहिना प्रेम बनेने रहू।